इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। कोन पाप लागल जे गाँव में, गाम में के के है लोग के शहरों में कोनो नीक डॉक्टर नहीं छै। यौ, कनि माथामे भिक्स रगड़ि देब, लगैया माथा फाटि जायत। ये भिक्स तऽ सर्दी की जुकाम में लगायल जाइ छै, ताहि पर से अहाँके छी जे पेट सेहो डम्प भेल अछि। राति में की खेने रहियै? कहै छी कनि भिक्स लगा दिअ तऽ एते महोजरो किया करै छी? जेना लगैया जे बड़का डॉक्टर अहीं छी। आ से एक बेर कहिए देब तऽ की भऽ जेतै? अरे दवाइयो दोकान पर जेबै तऽ ओ सबटा बात पूछत तऽ हम की कहबै? धुर, एकटा टहल अहाँके कहि दिअ करै लए तऽ अहाँ 17 टा सवाल करऽ लगै छी। जाइ छी हम अपने भिक्स ताकि कऽ अनै छी। ओ पड़ले रहू अहाँ, हम वही आनि दै छी आ लगाइयो दै छी। माथा फाटि जायत। हे दीनानाथ, हमरा निरोग कऽ दिअ। हम 5 साल धरि रविक उपास करब आ सप्ताह विपता के कथा सेहो सुनब। हे दीनानाथ। हे वएह उपास, हे हे महादेव, ये यह उपास तऽ अहाँके जान लैया। हमरा तो होइया जे काल्हि खन जे हम दिन में भोज खा गेलहुँ तऽ अहाँ राति में उपासे नहि कऽ लेने हो। फेर वएह फारस। यौ, खराब मोन में किछु नीक बोल बाजब से नहि होइया। लाउ लाउ, हम अपने लगा लै छी, छोड़ू। बड़ अद्भुते बात करै छी। ये की खेलिए से नहीं कहब, बीमारों में अपन पराक्रम राखब से नहीं हैं? की खेलिए? कथी खेबै, ओ दिनका भात रहे आ कदीमा के तीमन, सएह खेलिए। बाबा बाबा, एहि भीषण गर्मी में ओ दिनका पच पच भात आ ओ सरसों के झोर देल कदीमा तीमन, ऐसा अहाँके पेट में गैस नहीं करत तऽ की करत? ठीके में कहबी छै, मौगी के नाक नहीं रहती तऽ गुम खैता। ई अपने जेना बड़का नाक वाला होइत। दिल्लियों में तऽ बसिया भात बचै छलै तऽ खाइते छलियै ने, कहाँ मोन खराब होइ छलै? हे दिल्ली में तऽ बसिया घर छल। बसिया घर? अरे हमर मतलब फ्रिज से छल। एतऽ तऽ फ्रिज राखियो नहि सकै छी। एक बेर रखबो केलहुँ तते ने मूस उपद्रव केलक, तहिया से फ्रिजो रखनाइ बेकार। हे ओ, हमर माथा हमर बीमारी से नहि ओते दुखाइया जते अहाँ हमरा भुका भुका के हमर माथा दुखा दै छी। अहाँ एतऽ से चलि जाउ तऽ हमर माथा अपने आप ठीक भऽ जायत। हाँ, से तऽ बहसे बेकार छै। हँ, पढ़ल रहू। हमरा की छी भौजी, माथा किया धेने छी? आउ यौ बिरजू बौआ, बैसू। की कहू, भोर से पेट फूलल अछि आ माथा सेहो टनकि रहल अछि। भैया कतऽ गेला? भैया के नहि देखै छियै। गेल हेता कतौ टंडेली करब, आर काजे कोन छनि? घर पर रहै छथि तऽ हमरा माथा भुका के रखै छथि आ बाहर जाइ छथि तऽ मटर गश्ती करै छथि, आर काजे की छनि हुनका? एखने कतौ निकलला। की जे छै से अहाँ दवाइयो लेलियै यऽ? दूर जाउ, एहि लए की, ई पुरान बीमारी छै, एहि लए की दवाइ लेबै? अपने खेबै पीबै कि ना ठीक भऽ जेतै। की कहलियै? बहुत दिन से अइ और अपने ठीको भऽ जाइया? हाँ यौ बौआ, जहिया दुरागमन भऽ अहाँके गाँव एलहुँ तहिये से अछि। सएह तऽ कहू, भैया के दिल्ली में सरकारी नौकरी, सब सुविधा से परिपूर्ण, तैयो सुखा कऽ खिलखिल पातर किया छी? आब बुझलियै। किया यौ, की बुझलियै अहाँ? आ बुझलियै, ई अहाँके केलहा अछि। कोनो दुष्टनी अहाँसँ ईर्ष्या कऽ कऽ जादू टोना कऽ देलक, अहाँके केलहा अछि। ऐं, तकर की उपाय छै यौ बौआ? छै कुदुरु दान तऽ कहू हमरा। नहि होइया जे हमरा भिनसुरका पहर हमरा ई तकलीफ नहि होइत हुए। अहाँके केलहाके उपाय एकेटा तंत्र विद्यामे छै। किछु खर्च तऽ छै, मुदा अहाँसँ संभव नहि होयत। भैया के एहि सब पर विश्वास नहि छै, ओ करऽ नहि देता। से हुनका पता लगतनि तखन ने। बाजू कते खर्च छै, हम देब अहाँके। नव केलहा रहितऽ तऽ कमे अहाँके खर्चा लगितऽ, लेकिन 30 वर्षक केलहा अछि, तैं सबटा मिला कऽ 10,000 के से खर्च पड़त। बस एतबे? तकर चिंता नहि करू, अहाँ कने बैसू, हैया हम नेने अबै छी। किछु नहि आनऽ के छै। आ तोरे बिरजुआ, तोरा दोसर घर नहि भेटै छौ, हमरे घर में ठोक पर लागल रहै छै? ए, आब जब तोहर ई छिचा रहलो तऽ तोरा हम थाना में शिकायत कऽ कऽ पुलिस सब पकड़वा देबो। जे छै कि नहि हमरा घर से कि दिसियो को के राखू अपन घर, जकरे ले चोरि गेलहुँ सएह घर चोरबा। हम तऽ भौजी के मनटंकी के इलाज करें के। ई बड़का मटन की गेल नहीं, निकल। राखू अपन घर, हम जाइ छी। तहने किया एना किया हुनका सिर लागल छियनि यौ? हैं, मगजी उलटि गेला की? बड़का बेंत वाला भेलथि हेँ। एक दिन ओकरा तोड़ि कऽ आ चूल्हे मे धऽ देबै। ए, जे घर फूटे तऽ गवार लूटे। जहन घरे में एहन अंधविश्वासी भरल अछि तहन तऽ दुनिया लूटे वाला एबे कर। हम जिंदगी भरि मथटनकी से परेशान रहलहुँ हँ। हमरा बुझल अइ अहाँके पितियाइन के सब गामक लोक डाइन कहैत रहन, वएह केलनि। कहबी छै जे अपने उड़ल जाय तऽ बीध विधाता उड़ा रे हैं। जिंदगी भरि दुबजिया चरबजिया भोजन केलहुँ, आम बैस तिराइस सड़ल गलल खेनाइ खेलहुँ आम, आ तखन जे पेट में गैस हैत कि माथा दुखायत तऽ कहबै डेन कऽ देलक। से की? हे, हमरा बुझल है अहाँके सबटा बीमारी, ई अहाँके जन्माउ छी आ अहीं लए दवाइ लाबऽ गेल छलहुँ है दोकान। हे लिअ, एकरा पहिले खा लिअ आ आधा घंटा के बाद किछु भोजन कऽ लेब, मन ठीक भऽ जायत। हाँ, इएह छै गामक हाल। भोला भाला लोक सब दुनिया भरि के तंत्र मंत्र के फेरी में पड़ल भेल। यौ, किछु हुए तऽ टोना टापर नहि करब, डॉक्टर लग में जायब। टोना टापर से सब किछु नहि होइ छै। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते।